अले टोली में ट्रेन चलि एलै। अखन तऽ बहलबैया सब उतरल हेतै। बढ़िआँ छै, अखन तऽ मौका छै हाथ मारैके। बाप रे बा, एको दूगो हटै छी, हाथ मला जेतै तऽ बढ़िआँ रहतै। टोली बहिनी, कते मजा छै हेतै आइ तऽ। बाप रे बाप, बढ़िआँ छै, हाथ मारबै हम। हो दिलबा लऽ गेल पियल की फलाक वाली, दिलबा लऽ गेल पियल की फलाक वाली। एको गो बहलबैया नहि नजर आबि रहल यऽ। केकर माल टपैये छै नहि जानि। आँय, देखै दे, आइ हमरा कोनो लम्बा हाथ मारैके यऽ, किएकि छोटा मोटा चोली तऽ बहुते केलियै। आइ कोनो बड़का हाथ मारि के जेबै आ मायके देबै, आ माय हमर देखते मातल खुश भऽ जेतै। तोरी बहिनी, ककर हाथ मारियै छै नहि जानि। एको गो बहलबैया नहि नजर आबि रहल छै। मिल जो बेटा, कतऽ छै? कोई तो मिल, कोई तो मिल। हेलो, हाँ बाबू। मंगरुआ, कतऽ पहुँचली बौआ? हाँ हाँ, लहरिया सराय पहुँच गेलिया। बौआ, जल्दी पहुँच ने रहो, जल्दी में हम नहीं बचबो रो। हाँ हाँ, जल्दी आ रहल छी। अरे चिंता नहीं करा। ठीक छै बौआ, जल्दी आब। ठीक है, ठीक है, रखै छिया। चोली बहिनी, ई बहलबैया बुझा रहल या। ई कतौ बहले छै, एले हन अखने, हाथ मारल जाय। चल बेटा, पाछा लागि जो। सोनुआ के फोन कऽ देलियै हन, आबिते होतै। जा रहल छी कतौ बैठे लए। एते बैठ रहै छी। बिल्कुले बदलि गेलै पहिले से स्टेशन। भाग बेटा भाग। ये देख के लऽ गेलै। हे भगवान, देख के लऽ गेलै अचानक यहाँ से उठा के। हे भगवान, हमर बैग कहाँ गेल? ओहिमे दू पैसा कौड़ी सब कुछ छलै, देख के लऽ गेलै। हे भगवान। हे भगवान, एते निकाल रहै छी, नहि तऽ देख लेलकै तऽ फेर गड़बड़ भऽ जेतै बात। पकड़ा जाब, मारि लोक खायब। तऽ स्टेशन है ने, लोक सब बहुते है। कतऽ खोजिए आखिर के लऽ गेलै हमर बैग? नहि लऽ गेलै से नहि जानि। दिन बना गेल पियल की फलाक वाली, दिन बना गेल पियल की फलाक वाली। जल्दी छै बेटा, निकलि जो, ओतऽ छै ये। अरे तोली बहिनी, आइ बहुत बड़का लम्बा हाथ मारलियै। आइ तऽ बाप रे बा, खाली पाइए कौड़ी छै भरल हेतै। जाइ दिए बेटा, भाग। आइ हमर माय देख के बड़ा खुश हेतै, कहतै हमर बेटा बहुत बड़का लम्बा हाथ मारि के आयल हन। बाप रे बाप। हे भगवान, कते मेहनत से कमेलू खटेली, 5 साल के बाद एलू बाहर से ताकि बाबू के इलाज बारी करेती रहू पैसा से, आ से नहीं से हमर बैग के गैप कऽ के लोग से नहीं चाहे। हे भगवान। की करू नहीं करू, कुछ नहीं पूरा है। हे भगवान, के हमर बैग लऽ गेल? तो देखबो नहीं करलियै, कत्ता खोजिए नहीं खोजिए से नहीं जाने। ये पढ़े लिखो का है ये जमाना, बच्चे को शिक्षित बनाना। अरे उल्टा पुल्टा चोरी चकारी उसको नहीं सिखाना। अरे आ गया है साइंस का जमाना, बेरोजगारी बढ़ता जाएगा। अरे आ गया है टेक्नोलॉजी का जमाना, बेरोजगारी बढ़ता जाएगा। हम्म? अभी जो है साइंस और टेक्नोलॉजी का जमाना चल गया है, हैं? अखनी जहाँ पर 100 आदमी 200 आदमी फैक्ट्री में खरीदा था मजदूर, अब वहाँ पर मशीन ऐसा ऐसा बन गया है कि मशीनें काम कर देता है और जो है लोग बेरोजगार बैठा रहता है, उसको काम धंधा नहीं मिलता है। और तभी लोग क्या करता है, पढ़ाई लिखाई हट, चलता कहीं का बोबो करता है, बोबो करता है। अरे पढ़ने तू स्कूल कहीं नहीं जाता। ए, देखो देखो देखो, कनको संस्कार है। ये सब गार्जियन का ढीलाई है, सब गार्जियन का ढीलाई है। का देखो छोटा सा मास्टर को बकिया रहा है। तुम स्कूल काहे नहीं आता? स्कूल काहे नहीं आता है तुम लोग? मारियन के हम सीधे बूढ़ बकरी उड़ा से ठट्ठा आए झटा से टांग तोड़ देंगे सीधे। आए, रुको, रुको। कैसा कैसा संस्कार सिखा रहा है गार्जियन सब। हमारे विद्यालय में 100 विद्यार्थी का एडमिशन हो चुका है, उसमें से 32 को आता है और 68 को जो है फरार रहता है। बुझिए, उसमें से ये सभी है, ये भी सब छोटा सा भाई। तें द्वारे हम घर घर जाते हैं और गार्जियन को डांटेंगे, हैं स्कूल जल्दी चलो, नहीं तो आएंगे घूम कर कर तरसा टाइम देंगे, सीधे तरसा टाइम देंगे। आय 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 आय। तोरी बहिनी ई मछतलबा कतऽ छै तक लागलै। ए कोन रे, कोन रे? आय आय, की भेल, की भेल? आनल भेल छियै, आँखिमे लतौनी धेने है, कि दिना नहीं पकड़ लेलक? बुझिए उल्टे हमको ही कह रहा है। बाप के यलुआ ला टोकलिए हमरा पाछे छे, जकरा हमर खराब हेतै तऽ अहाँ गाछ देबै। अरे टोक रहे हैं, तू भी तो हमारे स्कूल में पढ़ता है ना। अरे पढ़ै छलियै, आब नहि पढ़ै छियै। बात कऽ लैया हमरा नाम, हमर माय हमरा नाम कटवा देलकै। नाम कटवा दिया? हाँ। बुझो चट्टा कहीं का, चल, चलो इसको। नहीं जेबै, नहीं जेबै, की कहबै, की कहबै अहाँ? बुझो कहते हैं चल जी, हमरा से गप नहीं करिए, नहीं तो लली पकड़ लेंगे, उठा के बजा देंगे आखिर। ये तुम ये क्या हुलिया धुलिया बना लिया, ये झोड़ कर कहाँ जा रहा है? पढ़ाई लिखा छोड़ करके नानी गांव जा रहे हैं, जाइएगा। बात निकालता है। ये नानी गांव जाना जरूरी है कि तुमको पढ़ाई करना जरूरी है? अरे कहै छी हे, जे छी लबल लबल नहीं बाजू, जे भी बात ला तो हमरा मैच से बात कर लिया, हमरा से नहीं। ऐसा विद्यार्थी आई बाप जेठ आई देखा ढाई ढाई जो मास्टर को मारने लगा। आई ठीक है, ठीक है, सब बात इसका गार्जियन को कहेंगे। चलो तो चलो। आई कितना भारी बात हो गया, मास्टर को काला पकड़ लिया। तो हम छोड़ेंगे नहीं इसको, गार्जियन को हम जो है बेइज्जती बेइज्जती कर। अतक के झुमका नहीं पहिरब दरभंगा समंगा दिया, अतक के झुमका नहीं पहिरब दरभंगा समंगा दिया। यौ सैया, यौ सैया हम पैया पड़ै छी हीर बाजुरा दिया। हाँ हाँ उमक ले, नाच ले, नाच ले। बेटा, जना तू- बुझायो कि छैया खाली के देलको त नहीं त भाई उमक रहल छ मोबाइल रे तो तोर पप्पा नहीं देलको किन के त की भ गेलै, तू त गे देलही ना। गे, गे कनको तोला छमदाली ले तो। छोड़ ना, त एना कनको नहीं की करते। ई मोबाइल चोली के छै आ एना जे इंस्टाग्राम पर रील बना बना के भेजै छी, फेसबुक पर भेजै छी, लोग सब देखतौ त की कहतै? हाय चोलबा के my देखी केना मोबाइल पर नाचि रहल छै। हाय अगल ओतबे नहि, अगल बगल के लोग सब देखते त कहते देखक चोली के मोबाइल हैया है। हाय पकड़ा जेबै फांसी पर चढ़ि जेबै फांसी पर। छोड़ ना उ सब बात। आ ले तू खाली बहिन। एकटा हमरा आ ले सेल्फी ले। लऽ लेना, फोटो खींच दे देना। ले। आँय? अगे ई मंगलसूत्र तू पहन ले जी निकाल के। हाँ रील बनबै छलियै ई सब पहिर के, नीक लागै छै गे, बौआ। गे मोटकी तोला के कहने चलो निकाल के पहले ले, ई त चोली के है ने गे। चोली के। बिछामल बाबू के बहू के गर्दन में हम घींच लेने छलियै। हाँ। विशंबर बाबू के? हाँ, अगर वो देख ले तो कहते कि अब देखाओ चोलनिया है या पहनने है हमर वाला। हम झगड़ो देख कल तो ऊपर से पुलिस केस में फंसा दे तो, हाँ, जिंदगी भर के लिए जेल में चल जेबा, चल जेबा कि नहीं? नहीं, खोल लिया, खोल के राख ले छी। खोल के कतौ राख जेबै हम ली। नैहरा जेबै तऽ पहिरबै, नानी गाँव जेबै। नानी गाँव जइहा तकर बाद पहिर के जइहा। आ ई छाली तोला के कहने छलो पहले? के कहने छलो ई छाली तोला पहले? रील बनबै ला पहिरलियै। हट, रील बनबै ला पहिरलियै। हाँ, तोरा नहीं पता छौ ओहि दिना कपलिया जे अपना गाँव में आयल छलै छाली बेचै ला, ओकरे मोता में छलै ई छाली चोलेलियै। हाँ। ओकरे मोटा में से चोरा लेली छै। हाँ तऽ चोलेले नहीं छलियै, तोरा की बुझेलौ? हाँ, की हमर बाबू खरीद के तोरा देने छलौ? बाबू के बीच में कथी ला घसीटे छी? गे, केना ने घसटियै? बाबू नहीं घसटे, तू तऽ हमर सबटा शौक पुराबै छै। हाँ, हाँ, रंग-रंग छाक के केना ने पुलैयो, केना ने पुलैयो? गे, छाक कमाइ पर तऽ कहियो छुक के ले नहि। हैं? धनि हम, धनि चूना लाल, जे तू एते ऐछ मौज कहि रहल छे। हैं? आ एते सामान चोला चोला के दै चलियो, छियौ खाना तऽ परस दियौ। खानाइ छोड़। आ देखी कते बलका अपन हाथ मारि के एलै। एगे एगे हाथ मारि के एलै, छाल के अरे बौआ, एहिमे की सब होतै रे? एहिमे की हेतै? बहल भैया आबै छलै, बुझलियै, बाहर छै स्टेशन पर जनैते एलहुँ मे तनैते ओकरा पाछा पड़ि गेलियै। पाछा पलते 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 एना कऽ के नहि लूझि के भागलियै, छाला के पटरी पर डायरेक्टे कूदि गेलियै हम। हाँ, तो हाँ। तब बुझाइ बाप रे, जंप मारि देलही। जंप मारि देलियै कि तोरा के बुझाइ छौ हम आब छोटा मोटा चोल छियै गे? आब खोलि तऽ देखी। एकदम भयानक चोल बनि गेलियै। अरे भयानक। बौआ, बाहर से लतै में डाल बूट आर होतै, डाल तेल बूट साबुन में- सब होतै। गे, लंग बिलंग के सामान हेतै आ पाइ कौड़ी हेतै इएह में न। आ, देख दे, पाइ कौड़ी सब दे। अरे ठूना लाल की मम्मी है, ए ठूना की मम्मी। जी मास्टर साहब। छाप चुपिया जी मास्टर साहब हैं? मुंह का सुनरी या चाल छुछुनरी, यही सब आप करते हैं, हैं? बेटा को संस्कार नहीं सिखाते हैं। कहते हैं मास्टर को जो है काला पकड़ के मारो हाँ पीटो, हम्म? केहन बात बाजै छी मास्टर साहब? हम किया कहबै अपना बच्चा जो के? विद्यार्थी को चरण पकड़ के गोर लगना चाहिए, प्रणाम करना चाहिए, ऊपर से काला पकड़ लेता है हमको, चट्टा कहीं का आए बुझाता। रे मास्टर साहब के किया तू कलर पकड़ ले छिन? के मसल बाजू बाजू कर तखन क क क क क क। फिर मास्टर बोलता है तुम आए गुरु जी बोलो, गुरु जी। ए बाप के यंदा ये बुझे तो- एकला की कुल छी देबी, एकला की कुल छी? देखिए संस्कार। बात कर लैया। रे आपके बेटा को तो हेड लिस्ट में नाम है स्कूल में, साइकिल चोरी करके भागा था ई अनर्जीत सर के आए? जी छल के? हाँ। के कहला, के कहला? ए- हमर नाम के कहला? देखो। हम नहीं स्कूल का करेंगे। सारा विद्यार्थी कर रहा है, मास्टर सब मिलके कर रहा है तुम्हारा ही नाम। ए, कोन विद्यार्थी कहलक? सही छाल के तऽ हम भऽ गया। ठोटिया पकड़ लेबै। कोनो विद्यार्थी कहत हमर नाम तऽ ठोठिया पकड़ लेगा। संस्कार नहीं है कनको आए? एको दिन का हाजिरी तुम्हारा रजिस्टर में नहीं बना हुआ है। स्कूल तुम जाता है कहियो? केहन बात बाजै छी? नहीं जी, की करबै, की करबै यहाँ? रे छौड़ा। देखिए, रे बताइए। पिता लोग के कपाल फोड़ देब, नहीं तऽ निकल जाओ हमरा अंगना देख से। लीजिए, देख लीजिए। बच्चा छै कितना मास्टर बदतमीज है। साहब, नहीं बुझै छै। ये सब ढीले आपका है, आप बच्चा को मन बहसाए हुए हैं आए? केहन बात कहै छी आँय? एक तऽ कते मुद्दत से जे छै ई छौड़ा हमरा भगवान जी देन छथिन आँय। बताउ, आब माय पर ने कनि दुला छिड़िएतै तऽ कतऽ जेतै? ते किया बाजै छी मास्टर साहब से पढ़ाई कहली? लिखाई जरूरी है कि नहीं आपके बच्चे का? कहिए, कल जो फेल हो जाएगा विद्यालय में तो आप हमको ही उपराग दीजिएगा कि मास्टर नहीं पढ़ा था था हैं? स्कूल जब नहीं करेंगे तो हम कैसे उसको पढ़ाएंगे? उ तऽ बात छोड़ू हमारे मास्टर ऊपर भी साहब। जवाबदेही है ना। अहाँ जे छै स्कूल में अगर अंडा देबै, खिचड़ी देबै, तरह तरह के भोजन आब स्कूल सब में सरकारी में मिलै छै, ई सब जे देबै तऽ हमर बेटा तऽ जैतै ना। अहाँ नहि दै छियै अरे तऽ अंडा जैतै। हम थोड़े देते हैं, वो तो मुर्गी देती है ना। उएह कहली। सब चीज का आवंटन आता है, वो विद्यार्थी को दे दिया जाता है, लेकिन जाएगा तो देखो, देख, देखो, छोटा को देखो, तम्बाकू खा रहा है मेरे सामने में आए। चोर खसु तोरन ओकरा सामने में। पुरिया बंद कर, पुरिया बंद कर। जे चुप ना, ओहि मस्तलवा के पाइ के खाइ छियै? तू तऽ बाजबे नहि कर, तू बाजबे तऽ हम अरे आप देखिए, आँख खोल के हिम्मत देखिए बच्चे को, गुरु के सामने में खैनी खा रहा है। ए, कितना जो है अथी का बात हुआ। ए, शर्म देखियौ नाम का। आइ काल्हि के तऽ फैशन भऽ गेलै खैनी आ गुटखा खाय के। हाँ, फैशन हो गया, फैशन हो गया। आप ही मन बढ़ाए हैं बच्चा को, आप ही मन बढ़ाए हुए हैं, हम दूसरा को गलती नहीं देंगे। हम्म बुझाता केहन बता, बात फैशन हो बाजै गया। छी ए, मास्टर साहब? हर हमेशा जे छै अहाँ देब, जहन हमरा सामने हमरा बच्चा के एते दबारै छी तऽ स्कूल तें ने नहि जाइ छै। अहाँ कोइ ठीक छै, डंटो से मारैत होबै हमर बच्चा के। हाँ, तो बच्चे को जो है अपने घर में बंद कर रखिए, बंद करके रखिए ताला मार के, कहीं निकले नहीं। अगला भेज, भेज आता अच्छा अच्छा भेज। ए, कहली अहाँ जाउ, हम बेटा के भेजबै स्कूल। हाँ हाँ, हम तो जाइए रहे हैं। अब भेजिए या नहीं भेजिए उसका मतलब नहीं है, लेकिन एक बात आप ध्यान रख लीजिए मन में, आज ना कल कोई तरह का बात हो जाएगा आपके बेटा को तो फिर कहिएगा हमको कि मास्टर बा क्या कह के गया ए था। गुल्लू जी, कनी खैनी खा लिया। देख लीजिए, देख लीजिए संस्कार, यही सब संस्कार की बात होती है। हम क्या सिखाएंगे जब आपके आप नहीं माँ होकर के सिखाती हैं तो हम क्या सिखाएंगे? कहली मास्टर साहब, चाय पी ले, बना दै छी। नहीं नहीं, हमको नहीं चाहिए, चाहिए हमको नहीं चाहिए। हाँ तो जाओ ना। चलते हैं, हम चलते हैं। भाषा के दूर दूर कीजिए अपने बेटे को, भाषा के दूर कीजिए। तऽ छाला के नहि तऽ ई तऽ ऑल हमरा दिमाग चटि जाए। छोड़ ना, हटा ना, एहिमे देखी ना कही सच। के एहिमे देखा दै छियौ की सब है। तोरी बहिनी, ई तऽ तोरिया है, ई कपड़ा है। ए चादर। पैसा, पैसा बे गए, पैसा गई गबे। अरे तरी के तरी गबे। बुआ रे, तू सैया सब। ओहो, लाख न गई, लाख न गई। ला नहीं, सब हम रखबो, बक्सा में राखि लेबो, लाना। देखी कते पैसा आबि गेली। एके गो कपड़ा झाल लिए तऽ एते पैसा निकाल ले, अगर पूरा कपड़ा झालबै तऽ कते पैसा निकालतै? तका बेच के चला करा, चला करा। रुका, आरो किछु होते रे? गहना जेवर सब होते, देखी ना। गे, गहना जेवर बाद में तू देखत रहिया, पहिले पैसा ला, पैसा ला। रे बौआ, बैस ना। लेकिन एकटा बात की कहलियो? जे बाहर से जे अबैत होतै आ ओकर ई बैग तू चोरा लेलही हन, हाँ। ओकरा पर की बीतैत होतै से नहि जानि। दुर्गा बाबू, हमर बेटा बाहर से 5 साल पर कमा के आबै छलै, से स्टेशन पर चोरवा से उठा लेलकै बैग। तते नहि कानै छै हमर बेटा, से नहि छै। क्या कैसे हुआ जी? की कहू सर, जखन ते हम ट्रेन से उतरलहुँ तऽ हमर बाबूजीके फोन आबि गेलै आ 2 लाइन हम बतियाइ की लगलियै आ ओतबा देर में हमर बैग सामने से कोई उठा के चलि गेलै। अरे देखिए, वो तो स्टेशन है ना, आप थोड़ा भी वहाँ पे लापरवाही करेंगे तो आपका अटैची हो या मोबाइल हो या कुछ भी हो, वहाँ तो गुम हो ही जाएगा। सर, एते साल के कमाई ओहे बैग में छलै, हमरा बाबूजी के इलाज करबै ला लायल छी। दुर्गा बाबू, हमरा बेटा के अटैची कतऽ लऽ गेलै से हमरा खोज दिअ। देखिए बाबा, मैंने वैसे आपका सारा रिपोर्ट दर्ज कर लिया हूँ, ठीक है? जी सर। और स्टेशन की दूरी यहाँ से मात्र 500 मीटर है। यदि चोर चोरी किया होगा तो कोई लोकल ही होगा ना, आसपास का ही होगा ना। जी सर। और मुझे आप 24 घंटा का मोहलत दीजिए, कोई भी चोर हो मैं उसे ढूंढ निकालूंगा, ठीक है? दुर्गा बाबू, मिल जेतै ने? हाँ बाबा, बिल्कुल, आप घबराइए नहीं, ठीक है? जाइए। चलो बाबू। हेलो सिन्हा जी, अरे कहे कि आपको स्कूल नहीं आना है, डायरेक्ट ब्लॉक पर पहुंचिए। हाँ, ब्लॉक से मैसेज आया था कि आपको मीटिंग में आना है, त्या द्वारे स्कूल बंद कर दिए हैं। क्या कहें, हम लोगों का जिंदगी ऐसा है, इतना नहीं काम वजन देता है कि माथा का टेंशन बढ़ जाता है। ठीक है। नमस्ते सर। हाँ, बोलिए। नमस्ते। नमस्ते। सर, आपसे कुछ इन्फॉर्मेशन लेना मुझे है। बोलिए, क्या बात है? देखिए सर, कल स्टेशन पर से एक बैग चोरी हुआ है और सीसीटीवी कैमरा के फुटेज में पाया गया है कि एक छोटा सा लड़का बैग लेके भाग रहा था। जी। तो कहीं ना कहीं वो स्कूल में पढ़ता ही होगा और वैसे भी एरिया में एक ही आपका ही स्कूल है। इस तरह का छात्र है आपके स्कूल में जिसका कोई क्रिमिनल रिकॉर्ड हो? वैसे तो इस एरिया में हमारा ही विद्यालय है जी। और हमारे विद्यालय में जो है करीब जो है कम से कम 100 बच्चा पढ़ता है। अच्छा। उसमें से जो है 32 को विद्यार्थी आता है और 68 को जो है फिरारे रहता है। सर, वो तो हम नहीं पूछ रहे आपसे ना, कोई ऐसा है जो जिस पे मतलब आपको शक हो या उस तरह का लड़का हो जिसको क्रिमिनल रिकॉर्ड हो जिसका? ओ, क्रिमिनल रिकॉर्ड की बात कर रहे हाँ। हैं? हाँ, चोरी चपाटी में वो ज्यादा हो। अरे उसमें इस तो तरह का चूना लड़का। लाल का ही नाम बेर बेर आता है। चूना लाल? हाँ, कहे कि हमारे विद्यालय में जो अनजीत सर हैं, अच्छा। उसका साइकिल वो चोरी कर लिया था। एक नंबर का वो बदमाश है, समझे? अच्छा। उसका ही बार बार लिस्ट में आ रहा है ना। ओहो। अब इतना ही क्या बताएं सर, हुँ? अरे हम जो उसको पढ़ने के लिए बोले, चोटा हमको ठोठी पकड़ लिया। ऐसा लड़का है? हाँ। सर, आप कुछ नहीं बोले उसको? उसको मार बैठा एक चाटा, बुझे? अच्छा। अब बुझिए, पढ़ने खातिर हम कहे तो उसको ऐसा बात हुआ। उसका अब वो बात कहने के लिए उसके माँ को गए हाँ, कि हाँ। तुम्हारा बेटा ऐसे ऐसे किया है, तो उसका वो सपोर्ट कर लिया, बेटा को बढ़ावा दे दिया। पेरेंट भी वैसे ही है उसका? हाँ, उसका गार्जियन भी वैसे ही है, बच्चे को बढ़ावा देता है। अच्छा। अब क्या कहते हैं। मुझे तो सर शक लग रहा है उसी पे, आपको कैसा लग रहा है? हमको भी बुझा रहा है उसी पर, ये काम वही किया होगा। तो सर, घर कहाँ है इसका? बगले में है। बगले में है तो हाँ। आप जा सकते हैं मेरे साथ? क्यों नहीं जाएंगे, क्यों नहीं जाएंगे। चलिए सर, बैठिए तो। चलिए। आइए आइए, गाड़ी पे बैठिए। आँय? मुर्गा भऽ गेलै तऽ दे ने दूगो पीस। रे बेटा, अखन नहि सिझलो हन, कहलिया ई पहिले खा ल आ तब जे है ना बाद में सीज जेतै तऽ बाद में खा लिह। ओ, जे बात है। हाँ। तऽ हे मुदकी देख, अखन हम नाश्ते कऽ लै छियौ। हाँ, तोरे ला न बनबै छियै। नाश्ता कऽ के हाँ। आ जाइ छौ, एक लौंग चोली कऽ के एबो, तकर बाद मुर्गा भात खेबो। अच्छा, ठीक छै, रुक, पानि दै छी। माय गे। आँय? कहलियौ हाँ। कि साँझ में खसिया के माछ बने के चाही। अच्छा, ठीक ठीक। साँझ में खसिया के मांस बनतै। अखन जे छै मुर्गा खा लेब दुपहरिया में हाँ। आ साँझ में जे छै खसिये लऽ अइह, खसिये के रोटी छै। तू घबराए कदला के अखन रंग बिरंग के चीज को, जब तक तोर बेटा लातो न तब तक तोरा कोनो चीज के कमी नहीं हो जेतो। बात तऽ सहिए कहै छै। आ ए गाँव घर में देखै छियै खाय ला तरसि रहलै हन लोक, आ हमरा जे हर दिन हम मटरे रे, पनीरे रे, मुर्गे रे, मीटे मछली तू हमरा आनि कऽ दै छै। ना ना कभी गे, अखन तोरा बेटा के हिट लिस्ट में नाम चल रहल छौ। आ कहलियो बौआ रे, हाँ, हाँ। राशन सब सब खत्म भऽ गेल हन, तेल मसाला सब खत्म छै, आटा चाउर सब। राशन खत्म? हाँ। हाँ। गे, तऽ ई बात तोरा कहै के चाही तोरा पहिले। देखा, हम तू कहतियै। घबरो नहीं, आइ लाता लाती की करबै से पता हौ? की करबह? एक गोला के ठेला चलेबै आ किराना दुकान पर जाके आ किराना दुकान के ताला तोड़ के आ सबटा लाछन पानी के सामान चोरा लेबै। आँ। लातो लात पा दो। पहले पानी पी, पानी पी। लेकिन बौआ रे, चोरी जे करी है तो चुपता के पकड़ई है न, बुझलिए? ए ये मैं तू घबराए कर ला के गे तोहर बेटा एहन छातिल चोर निकल गेले ना, अब कोई ना हाथ लगा सकैया हमला। हम एहि चलते कहलियो, तू जे आ एगो- पकड़ा जेबही तऽ हमरो ना पकड़ लेत। अरे तोला क्या पकड़तो, हमरा पकड़ते ना आ पुलिस अगर जेलो में लऽ जेतै तऽ तू हमरा छोड़बा लिहा की। देखी, हम जे जेबो ना तऽ ओतऽ पर हम कहबै पुलिस के कि तू हमर बेटा नहि छी। रे रे, केहन बात तू बाजि जाके? अरे तू अहन जन्मल छी आ तू कभी हमर बेटा नहीं है। तू नहीं बुझली, हम आइ चलते कहबे पुलिस के तू हमर बेटा नहीं छी। हम जो कहबे तू हमर बेटा छी तऽ हमरो पकड़ के जेल में डाल देते, आ हम जो कहबे तू हमर बेटा नहीं छी तऽ हम बाहरे रहबो तब न तोरा छोड़ा लेबो। ओ ते बात है। हाँ। सर, सर, यही घर है। अच्छा, यही घर है सर? हाँ। ठीक, चलिए बढ़िया, आप आगे। रे बउआ रे। हाँ। रे बुझाया कोई मोटरसाइकिल से एलो रे। मैं हाँ? रे, वो तो पुलिस है गए भागा जा। आइए सर, यही चुनाल का घर है। अच्छा, यही है घर। और ये रही इसकी मम्मी, चुनाल की मम्मी यही है। अच्छा, ये है मम्मी? हाँ। आइए इधर, एक मिनट इधर आइए। मुंह की छुपा रहा है कि बाहर जा भाई? दरोगा बाबू, की बात? अरे क्या बात, आपका बेटा ने स्टेशन पर से बैग लेके चला गया है किसी का। है केहन बात बाजै छी? हमर बेटा चोरी करता है? कहू त, हमर बेटा स्टेशन पर जाके चोरी करता है? आज तक केकरो खीरा ककड़ी नहीं चोरेलक आ से बहु त केना ई इल्जाम लगाबै छथिन, कहू त? अरे कोई होता दोसर पर चोरी केने आ केना ई कहै छथिन हमर बेटा अरे चोरी केने? सीसीटीवी कैमरा में कैद हुआ है, तो मैं झूठ बोलूंगा आपको? हैं, नाच कर रही हो आप यहाँ दियो ना पे? जवाब, या दियो ना। गीता गीता, कोन ईटी बीटी कैमरा में कैद भ गेलै हमर बेटा? शरदुआ के कहै छलियै कि चोरी जुगता के करिया, हमरा फसै है न, आ से हमरा देखे। दरोगा बाबू। क्या? ईटी बीटी कैमरा में कोनो दोसर के फोटो कैद होते अहाँ कहै छी हमरा बेटा के? तो वैसे ही आए घर पे, पूछिए गुरुजी से। आंख में धूला उसी झोंक का रही गुरुजी है ना? हैं? अहाँ तऽ चुप्पे रहू। अरे दरोगा जी के ना मुंह बंद कर देबै, लेकिन स्कूल से साइकिल चोरी केलकै तकरा केना मुंह बंद करबै अहाँ? आँय? अहाँके शरम नहि होइया, विचार नहि होइया? आँय, जब पढ़े ला हम भेजै छली तऽ ठीक से पढ़ाबै नहि छली, आ इल्जाम लगाबै में आग में फटाफट। अरे देखिए, कैसे बात कर रही हो खाना आप? बराबर अरे दे रही गुरुजी है इनका ना, कैसे आप बात कर रही होगा? पहले के लड़का कहाँ गया आपका? कहाँ गया लड़का? हमर लड़का, हमर लड़का प्रयागराज कुंभ गेलै नहाय ला। जिस दिन मिल गया ना तो उसको बढ़िया से कुंभ नहवा देंगे, ठीक है ना? गुरुजी, आपने घर तो दिखा दिए है ना? जी, जी। तो आप टेंशन मत लीजिए, मेरा सिपाही 24 घंटा ये घर के इर्द गिर्द रहेगा निगरानी में, ठीक है ना? चलिए अब। हमरा चल। घर के निगरानी में रहबै? जाओ जाओ, कहै छै ने हमरा बेटा के निगरानी में, हमरा निगरानी में, हमरा निगरानी में रखे के लिए न जे सोचे पड़ता है आदमी के। आई मास्टर बा के त छोड़बै ने जब बेबा हमरा बेटा के ठीक है, फंसबै। पता चलेगा, पकड़ा गया ना दरोगा तो के पता हमको ही चलेगा। बदनाम कर रही है। चलिए चलिए। पूरा बढ़ावा देती है यही अपने बेटे को। कहाँ दुन पूरा। पता चल गेताय गेताय, अब हम की करिए कहू त? आब हमरा आगे पीछे जे छै ई पुलिस भरि देतै तब तऽ जे छै। बौआ, बौआ रे। ले। रे बेटा। गेलै गेलै पुलिस वाला। गेलै तो, लेकिन अस्थिर से बाज न रे। की भेलै? कि कहै के गेलो या कि अपना सबके घर के अगल बगल में हमेशा ओकर सिपाही जे छै कहलकै या रहतै। तो नहीं बहनी, हल हमेशा पुलिस वाला लहते अपना घर के अगल बगल में, तब तो हम पकड़ा जेबै माय गे। आँय? बात तो सही है कहले, लेकिन एना कहलो माय, कहलियो की अब तो बड़का टा खदा, खदा खून, खदा खून, आ उएह खदा में हम रहबो आ ओतै खेनाइ पिनाइ हगनाइ मुतनाइ छत्ता लहते आ तख्ता लऽ के हमरा झाँपि दिया, आराम से पुलिस वाला एते खोजे ने पेते। बज्जर खसुआ, जाने छी कि कानून के हाथ कते बड़का होइ छै? कत्ता खद्दो तोर में रही तऽ ओ निकालि लै छै अपन सबूत, बुझली कि ना? ओ तब तो हमरा खदो तोल से निकालि लेते ना? हाँ। तब माय गे, तऽ फेर केना हम बचबै? अगर हम जेल चलि जेबो तहन तऽ छपटा छक में न तोहर ओनाहिते लागि जेतौ। हाँ, खाय खाय बेतले तू तलै छी जेबे, तब तऽ लोड पर आबि जेबे, कटोला लऽ कऽ भीख मांगे लगबे। बौआ। हाँ। एगो बात हमरा दिमाग में एलो। कोन बात, कोन बात? बात बात। कहलियो कि एतऽ तऽ पुलिस छ। हाँ, हाँ। आ तू निकलबी अगल बगल तऽ पकड़ा जेबे। सही बात, हम तऽ पकड़ा जेबै। तऽ तै चलते जे छै हाँ। तू कुछ दिन ला नानी गाँव चलि जो। नानी गाँव? हाँ। नानी गाँव में तऽ कोई एबो नहीं है, अकेले मामिए छे। तऽ मामिए लंग रही है। ओ मामी लंग रहबै तऽ नहि ने पकड़ेबै हम? नहीं, लेकिन एकटा बात। की? घरमे चाउरो आटा सब खतम छै, हम कथी खेबै बुझलही? आ कोटाके चाउर हमरा नहि नीक लगैए। तू जे बासमती चाउरके भात हमरा खिया गेल हँ से हमरा अभी ई सब नहि नीक लगैए, कोटाके अरबा चाउर, बुझलही? गे माय, तू घबराइ कथी लए छै? हम नानियो गाँवमे लेबो ने तऽ ओतहि छै, चोली कऽ कऽ के लादि के हम तोरा टपा देबो घर पर की। तब तऽ हमर बेटा बड्ड हाँ होशियार छै। ओतहि हेतै तऽ लाचन दोकानमे एकदम हाथ मालवे बढ़िया जकाँ, आ तकर बाद झपटा छमा लाछन के उठा के तोरा घर पर पहुंचा। लेकिन हे भूलिया नहीं, हमरा भेजिए हमरा दी झोला है। देने, झोला देने तो हम निकल जाइ छौ जल्दी, अखन ते अखन ते अखन ते निकल जाइ छौ। ला जल्दी तोरी बहिनी, अब नानिए गाँव चलि जाइ छी, ओतहि हम बेटा नीक से रहिया, खाली में कपड़ा तपड़ा छ आहे। हमले कपड़ा है ना। स्थिर से चोरी करिया, ई नहीं कि तोरा पता कोई फिर देख उगलो। नहीं नहीं नहीं, ओतऽ तऽ ककरो पता नहीं चले देबै। हम चलै छौ, तू ओलिया के नहीं है, हम ओतै छै चोली कऽ के तोरा हम भेज देबौ। हाँ, भेज दी है। हे भगवान, अब हमरा केना की हेतै? हे माता भगवती, हमर बेटा के रक्षा करब चोरी करे में। बौआ। हाँ बाबू। दरोगा साहब की कहलको हँ? दरोगा साहब तऽ कहलखिन कि फोटो देख लेलियन, सीसीटीवी कैमरा में रिकॉर्ड भेलै से कर। आ पकड़ा जेतै ने? हाँ। नहि टांग नहि बौआ, इएह नहि तऽ छौ। ए अले तोली बहिनी, ई तऽ उएह आदमी छै जकर बैग चलेलियै स्टेशन पर। आय बुझा की बात है। ये छै बौआ रे। ई की, की, की बात, की बात? हमको लड़का बाहर से आ रहा था। हाँ। आपके इतना को से बैग चुरा लिया है। बैग चुरा लिया है? हाँ, स्टेशन हाँ, सही कह हमरे रहल हो। चेता। हाँ। अले बाबा, आइ तक तो हमें स्टेशनो नहीं देखे हैं, तो हम कैसे बैग चलाएंगे? अले ही हमला इतना था, दूसरा कोई होगा। अच्छा कोई बात नहीं, जो काम को जो- फंसा रहा है बाप। चला बाबू, छोड़ दे। चाहिए। अरे चच्चा कहीं का आय, तुम कहाँ भाग रहा है रे? कहाँ भाग रहा है? तुमको तो पुलिस खोज रहा है। ए बाप के अलुआ, हमला तुम तो गलिया खुचे भागता फिरता है। अरे किया हमला पुलिस खोते? आय। किया? स्टेशन पर से जब बैग लेके तुम भागा, उसी के चलते पुलिस खोज रहा है की तुमको। कहलिए यो? की कहलिए? की कहलिए सर? अरे स्टेशन पर से बैग लेके यही ना भागा था ई चोट्टा। अरे सीमा चोट्टा। का चोर है ई, सीमा का चोर है। रे रे रे। रे रे बैग की कहली रे? देखी देखी। पकड़ो, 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 पकड़ो। बैग धरला रे, रे ना ना रे। हारला रे रे ए। सीमा का चोर है वो। शर्मा कहीं का। रुक जाइला, पकड़ा गेला तो गोली छोड़ा दे बड़े। ए ठारला रे। छोड़ा दे बड़े। पकड़ा। दरोगा साहेब, कितना दिन हो गेलै मंगलसूत्र के, अभी तक अहाँ खोज के नहीं दिलियै या? कितना दिन के बाद देबै हमरा से कहू त? देखिए हमारा सिपाही लगा हुआ है, खिरा दिया हूँ चारों बल, जैसे ही आपका सामान मिलेगा, मंगलसूत्र था ना? हाँ, वैसे ही आपके मंगलसूत्र। पास पहुँच जाएगा जैसे ही चोर पकड़ाएगा। आयो कितना दिन हमर ससुर एलखिन थाना में, अहाँ कहै छै कि मिल जाएगा मिल जाएगा, कहिया मिलते? 1.5 लाख के हमर मंगलसूत्र छल यौ। अच्छा वैसे अभी समर बाबू के पुतोह है ना? हाँ। अरे यही है क्या? बाबू चल जा, चल जा। अरे छोड़ दो, कानून का हाथ मत लीजिए, हम आए यहाँ पे। ए, अरे हम हैं नहीं यहाँ पे, छोड़ दीजिए आप लोग। रास्ता लाओ। दरोगा बाबू तुझे तो मैं खोज रहा था कितने दिन से। देख कहाँ गया रे? छोटा बेटा पकड़ा गया तू, देखो तुम्हारा क्या हाल होगा। देखो एक सेकंड, छोड़ छोड़ भानु पहले सर एकरा। ये डंडा पकड़ो तो बाबू, छोड़ देखो तुझको। देखे में एक रत्ती बोलवा गया। बाप रे, साला के दम कहते हैं, सबके पछाड़ने हैं। बाबू बाबू हम एक मिसिया के छान है। रुको, इसको नाना याद दिला देंगे अभी। चोरी करता था ना, मर जाओगे। अच्छा काम कर रहा था ना, पढ़ाई लिखाई की उम्र में तू चोरी कर रहा था रे बेटा। आज देखो ना तुम्हारा क्या होता है। नहीं हमला छोड़ दिया। छोड़ देंगे। गोल लगे जी। कहाँ बोल बोल, बैग कहाँ है रे? कहाँ है बैग जो चोरी करके लाया था? घर पर। घर पे? तो घर पे चले अब। का पूछियो, इहे पर फुटवा हमर मंगलसूत्र ले ओच के दैया के दैया। मंगलसूत्र मिली है तू? अरे साला कितना अरे अरे हाथ मत लगाइए ना, हम हैं ना यहाँ पे। अरे कोई टच मत कीजिए, हम हैं ना यहाँ पे। मेहनत से बाहर से अरे बाबू, कमा अरे खटा छोड़ दो ना। के अरे साला तुम लोग के चोरी अरे आप लोग इसको टच मत आप ही लोग बताइए तो कितना मेहनत मजदूरी अरे हम करता हैं है यहाँ बाहर पे, परदेश कानून को में। हाथ में क्यों ले रहे हैं आप ऐसे ऐसे लोग? चोर हैं? चोरी कर इसको तो लेता है। सजा मिलेगा ही। अरे कानून का हाथ में मत लीजिए, यहाँ जवाब कर रहे हैं ना दरोगा हमें जी। कोनो गलती नहीं है, हमला मैं आज अपना बच्ची को जा। ओहो तुम्हारी मम्मी? पूछिए। बाप रे कितने बड़े बड़े चलू दारोगा साहब चलू एकरा मातारी सब का दोषी जेल इसी से का करब मम्मी है। बेइज्जत बेइज्जत। चलिए वहाँ चलिए। चलिए चलो चलिए घर पे लेके जाते हैं। बैग को बोल देंगे दूसरे सिपाही को लेके जाएगा थाने पे। चलो कहाँ कहीं का सब तुझ गए हम तुम्हारी मम्मी छोड़ दे। अरे वाह, बड़ा खिलाड़ी है बेटा। बच्चे को भविष्य आज तो खराब फंस करना गया इसका तू काम जाल है। में। पायलिया पटना से अनलहुँ पिया, पायलिया पटना से अनलहुँ पिया, हमर बेटा जुड़ा देलक हमर जिया, पायलिया पटना से अनलहुँ पिया, पायलिया पटना से अनलहुँ पिया। गेदाय गेदाय हमर बेटा आय सबटा शौख मुराद जते छल हमर सब पूरा कऽ देलक। बुझियौ तऽ चानी के पायल पटना से मंगेलहुँ आ से हैया पहिर रहली हन। जवानी में शौख नहि जे पूरा केली दुल्हा पर से बेटा पर करै छी शौख। तरह तरह के हैया मंगलसूत्र पहिरने छी। आब सोचली हन कि इएह टा कान के झुमका हम से बनबायब हमर बेटा के, नहाइतो केस नहि टूटे। एहि तरह चोरी करैत रहे, रंग रंग के चीज लाबैत रहे, पहिरैत रहे। गेदाय गेदाय हाँ चोरबा के खूब आशीर्वाद दियौ। हाँ कहियो चोर चोरा के लबत, पायल चोरा के ले, झुमका चोरा के ले। देखियौ जे संस्कार दऽ रहल देख छी लिअ। अपन बेटा के, हैं पढ़े लिखे के उम्र में पढ़ेतिए लिखेतिए आ चोरी वाला संस्कार दै छियै कि घरे घरे स्टेशन आर पर सामान सब चोरी एकर करे। में बढ़ावा देने है जे बुआ चोर चोरा के ला, हम जे पेड़ पेड़ के झमके आ छमके। आइ देखियौ आब की होतै हमरा बेटा के तऽ पकड़ि लेलकै। गे मत के बच्चा नाम लगा। हाँ कही ना, कही ना, बचा लेतो, बचा लेतो मैं के। गे हमला पुलिस पकड़ के ले जाएगा। आप ही ना बोली थी प्रयागराज गया है, ये तो चोर राज में घूम रहा था आपका बेटा, हैं? प्रयागराज में घूम रहा है। रहते चोर तो कत्ता घूमता। जे चोरे धोतिया बाजार में ना। मंगलसूत्र पहले के रहो त भतार के कला ने कहली जब मंगलसूत्र खरीद के दी तो आ धोतिया देख देखी गेदैया गेदैया देखता जे हमरा मंगलसूत्र है देखियो यो अहाँ के मंगलसूत्र है? हाँ धोतिया निकाल निकाल सोहागो वाला धोतिया चीज सब निकाल गदाई गदा। थोड़ा भी लाज शर्म नहीं है, ये थोड़ा भी लाज धोतिया। शर्म नहीं है। बेटा के पढ़ाई लिखाई से नहीं होइत कहो, नीक संस्कार नहीं देली आ दोसरा के चोरी करे ला भेजा देली। बेटवा डाही नहीं तो ई मंगलसूत्र चोरेलकै, एहि बेचारा के बैग चोरेलकै तब देखो तो। स्टेशन पर से, हैं? आँय? आ ओहिके बाद जे है की कहै छै, साइकिल चोरेलकै स्कूल में से, एक नंबर के चोर भऽ गेलै एकर साइकिल बेटा। भी चोरी किया है, बाप रे इतना बड़ा चोर है। अम्मा क्या बोल रही थी, गिड़गिड़ा रही थी, मेरा बेटा चोरी नहीं करता है, नहीं बड़ा चोर- सतवर्ती वर्ती हो, अभी बनाओ हमरा ना। जे भी हमरा से चोरी कऽ लेके छिके लगता हमर माय। अरे लाज नहीं होइया कनियो, देखे में सुंदर की चाहता यह संस्कार दै छियै हैं बेटा के चोरी को को काम हम छल ने बदल जनता के पर करू हैं? बेटा के भविष्य खराब कऽ देलकै, करियर बाप खराब रे कऽ भाई। देलकै। आँय? लाइफ बर्बाद आ कऽ हम देलकै। जे कहै छै तऽ की कहै छै रे मास्टरबा, तू बजबी, हे, मत मारो, इसको तो ले जाएंगे। अरे सर के ना नहीं मारो। लाज शर्म नहीं होकर बैग दहिना निकाल के गया, देखो बैग शर्मी। दही बैग निकाल। हाँ, कहाँ है सामान सब? एक मिनट, एक मिनट, हल्ला मत कीजिए। सामान सब कहाँ है जो चोरी करके लाया है? कहाँ है? निकालिए अभी फटाफट। ना निकाल। निकालिए। गार्जियन ऐसा है तो कैसा रहेगा बाल बच्चा उसका? देखिए सर जी, बच्चे को जो चीज आप बच्चे में सिखाइएगा वही चीज ना सीखेगा, हैं? वही बात है ना गुरुजी। गलत काम करता है हैं? उसको मना करता है बाबा ये गलत काम है नहीं करो। अरे आपको आपका तो कदर करता ही नहीं था, जन्म के खड़ा हुआ है ये लड़का। नहीं, अपना माँ का तो बात कहाँ गई? नहीं किया तो हमरा क्या यही करेगा? आपका बैग है? बाप रे बाप। ये देखो बूढ़ा, ए बाबा आपका ये तुम्हारा ही देखो। बैग है। पैसा किया छे रे बौआ रे? हाँ बाबू, एहिमे पैसा छल। पैसा कहाँ छे रे? पैसा? पैसा कहाँ? ए, पैसा रे। पैसा सर छलै। हमर माय लेलकै पूरा पैसा। अरे पैसा भी निकालो ना। अरे पैसा की कर लिए? ओ की भेलै ने, हम पटना से पायल गढ़ा लेलिए। ओ पायल अहाँ गढ़ा लेलिए। देखियौ। बड़ चमची। अरे बोलिए, बोलिए, एक मिनट। ए, पायल, धोतिया। पायल खोलिए, पायल खोलिए तो बोलिए उनको खोलने के लिए। दोसर निकालो के पायल। पैसा के पायल लेके धोतिया केना पे खोल, धोतिया। नहीं खोले ला, ना। ला। हे, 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 हे। भाग की नहीं धोतिया नहीं तो भगवान, ई की भरो ना। बाप रे बाप, ए दोसर के बाप रे बाप, केहन लागै छै? अते चोरी नहीं वाला लागै छै। गढ़ा लेने है। चोरा चोरा करै छै। अनकर चीज छमकावा छीन लेलक मुंह बेलकौआ। ओहन कैला करब हम निकाल, अपन भतार निकाल के रुपैया बच्चा के कैला नहीं पेन चल चल अब तो जब जमान दो दिलिए अब हमरा चल दिया अरे नानी गाँव लेके जा रहे हैं बेटा, चलो ना मम्मी के भी साथ में लेके चलो। जेल में सरी है तू। चलिए चलिए, घुमाते हैं आपको प्रयागराज। अहाँ कतऽ भागल जा रहल ए, छी? ए, ए, किधर जा रहे हो? आपको भी अरेस्ट किया जाएगा। चलिए, निकालिए बाहर। महिला पुलिस को बुलाए, महिला पुलिस को बुलाए क्या? ये यहाँ पकड़। प्यार से समझोगी आप मेरे बात? पकड़ के निकलिए, महिला आप ही पुलिस निकालिए। कथिया ते चलू ना सर, निकालिए, चलो, हम चलो। अहाँ के पहुंचा हाँ। दै छी ए धोछिया के, चल धोछिया चल, हाँ? चलो बाहर। चल, गइए हाँ, नहीं इधर चलो ना, कहाँ रास्ता भटक रही हो? बाप रे बाप, दर्शक बंधु देखियौ अपने सब, देखियौ आइ काल्हि के युग में केहन केहन गार्जियन होइ है। आय आइ बच्चा के चोरी के धंधा सिखा देने इंस्पेक्टर रहै साहब, जे बौआ आप चोरा चोरा के ला आ हमरा गहना गुड़िया दे जे हम पेड़ पेड़ के झमकेबै आ छमकेबै। बुझौ तऽ इहो बात सिखेतै। रे बच्चा के तऽ पढ़ाबै लिखाबै के चाही, ओकरा शिक्षा प्राप्त करेबतै जे नीक आदमी बनतै, नीक इंसान बनेबतै, आ से देखियौ चोर बना देलकै का। एहन बात होइके चाही? अहीं सब कहियौ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती जनाना केलक हन अपना बच्चाके प्रति, एहन काज अपने सब नहि करब भूलि कऽ।